मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ अहाँ सबके समक्ष आयल छी अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ। सबसँ पहिले आइ कृष्ण जन्माष्टमी छियै, सब गोटाके कृष्ण जन्माष्टमीके शुभकामना दऽ रहल छी। हमर जे भी सब्सक्राइबर छी, लिसनर छी, जे सब्सक्राइब नहि कयने छी आ सुनै छी, सब गोटाके हम जे छै से ई जन्माष्टमी भगवान श्री कृष्ण जन्माष्टमीके जे छै से शुभकामना दऽ रहल छी। सब गोटाके परिवारमे खुशीसँ भरल रहए परिवार, चारू तरफसँ खुशिये खुशी भेटए। एहिसँ पैघ हम आर की कहि सकै छी। भगवान श्री कृष्णके इएह कहै छियै जे हे भगवान, हमर जतेक भी श्रोतागण छथि, सब श्रोतागणके जे परिवार जे छै से खुशीसँ प्रफुल्लित रहै, ई सब गोटाके आशीर्वाद दियौन। दोसर बात श्रोतागण, अहाँ सबके खूब सहयोग हमरा भेट रहल यऽ। एहि सहयोगके लेल हम भगवान श्री कृष्णके इएह कहबनि जे अहिना कृपा दृष्टि बनेने रहियौ, सब गोटाके मातृभाषाके अनुराग अहिना सब गोटाके मोनमे बनेने रहियौ। तऽ श्रोतागण, आइ जे हम एहि साहित्यिक यात्रामे अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ, आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके रचना अहाँ सबके बहुत पसिन पड़ैए आ हिनकर रचना संसार जे छै से समुद्रे जकाँ छै, कमी नहि छनि। बहुत बहुत किछु लिखि कऽ गेलखिन। फिलोसफर रहितो, एकटा फिलोसफीके प्रोफेसर रहैत ओ जतेक मैथिली भाषाके लेल केलखिन, हमरा नहि बुझाइए जे दोसर केओ गोटा एतेक केने हेताह या कऽ सकै छथि। हिनकर जे भी रचना छै, सब रचना कालजयी बनि गेल छै एहि सब कारणसँ। तऽ बेस श्रोतागण, आइ जे हिनकर हम रचना राखि रहल छी, रचनाके शीर्षक छियै खट्टर कका आस्तिक वा नास्तिक। खट्टर काकाके सूत्रधार बनाकऽ ई जे छै से खट्टर काकाके तरङ्ग लिखने छथिन। तऽ हिनकर एकटा आर किताब छै, ओहिमे ई सब रचना सब छै। खट्टर कका आस्तिक वा नास्तिक, ओ हुनका आस्तिक कहबनि कि नास्तिक कहबनि, एहि परमे ई चर्चा केने छथिन एहि कथामे। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा। कथासँ पहिले जँ केओ गोटा नव छियै तऽ फेरसँ कहै छी, चैनल सब्सक्राइब कऽ लिअ। चैनल सब्सक्राइब रहत तऽ फेर ताकऽ नहि पड़त, कोनो लिङ्कके जरूरत नहि पड़त, अपने आप अहाँ सबके जे छै से जे भी रचना हम रखबै अपना पटल परमे, अपना यूट्यूब परमे, ओ सब रचना अहाँ सबके सहज ढङ्गसँ भेट जायत। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना, खट्टर कका आस्तिक वा नास्तिक। हमरा अपना गाममे सबसँ बेसी अगर गप रहै छलै तऽ खट्टर ककासँ। जखन भी पटनासँ गाम अबै छी तऽ हुनकासँ बिना गप केने हम अपना आपके रोकि नहि पबै छी। तऽ एहिबेर लेकिन हमरा ई इच्छा भेल जे खट्टर ककासँ कनि नजरि बचाइएके रही, किएक तऽ हुनका लगमे जाउ तऽ उधेसके राखि दै छथिन। तऽ ओहि दिन जे छै से खट्टर कका हमरा अनायास देख लेलखिन। चौकपरसँ अबै छलहुँ, हमरा हुनका दोकाने लग, हुनका घरे लग, दलाने लगसँ हम क्रॉस करै छलहुँ, हमरा देख लेलनि। हमरा देख कऽ ओ पुछलनि जे हौ, आइ बहुत दिनपरमे देखलियौ तोरा, कहाँ छिटकल जाइ छौ? हम कहलियै जे कक्का, अहाँ लग अबैत डर लगैए हमरा। कक्का कहलनि, से किएक यौ, से किएक कहै छह एना? हम कोनो भूत छी जे हमरासँ तोरा डर लगै छौ? हम कहलियै, नहि, अहाँ भगवानके नहि मानै छियै, तेँ हमरा जे छै से अहाँसँ डर लगैए। काका मुस्कुराइत बजलाह, बुझऽ तऽ भगवाने हमरा नहि मानै छथि, हम तऽ हुनका मौसा कए कऽ बुझै छियनि। हम कहलियै जे अहाँ तऽ सब बातमे हँसिए रहैत यऽ काका, अहाँ आब कहियौ भगवानेके कहै छियै जे हम हुनका मौसा कए कऽ बुझै छियनि। काका कहलनि जे हँसी नहि, सरिपो कहै छियौ, देखह लक्ष्मी ओ दरिद्रा दुहू सहोदरा बहिन, हम दरिद्राके पुत्र, ओ लक्ष्मी, लक्ष्मीके स्वामी, तखन सम्बन्धमे भाँगठ की? ओ हमर मौसा भेला कि नहि भेला? हम कहलियै जे खट्टर काका, अहाँ भगवानोसँ परिहास करै छियै, परन्तु यदि भगवान नहि रहितथि तऽ एतेक रास सृष्टि केना होइतै से ने सोचियौ, एतेक रास सृष्टि होइतै? काका कहलनि, जेना नित्य होइत अछि, एहि गाममे सहस्रो सृष्टिकर्ता मौजूद अछि। आन काजमे लोक बुड़बक रहए, परन्तु एहि काजमे सब अग्रे अग्रे, ककरो सिखबैके जरूरी नहि छै, तेँ लए कऽ सृष्टिके सृजन हरदम होइत रहै छै। हम कहलियनि जे कक्का, अहाँ तऽ दोसरे दिस लऽ कऽ चलि गेलियै, हमर तात्पर्य जे आदि सृष्टिकर्ताके तऽ मानय पड़त। कक्का भाँगक पुड़िया खोलैत बजला, हौ, भगवानमे हमरा एको रत्ती उजूर नहि, भगवानमे हमरा एको रत्ती उजूर नहि, परन्तु कनेक कनेक बुझा कऽ कह, ओ आदि पुरुष कहाँसँ अयला? आकाशसँ टपकि कऽ अयला? आँय? अथवा अनादिकालसँ सुतल छलाह आ नींद टूटला पर एकाएक सृष्टि करबाक प्रवृत्ति भेलनि? यदि सृष्टि कयलनि तऽ कोन रूपे कयलनि? यदि ई कही जे आदिमे कोनो स्त्रीके उत्पन्न कए स्वयं पुरुषक कार्य सम्पादित कयलनि तऽ हुनका गारिए पड़ि जेतनि। यदि आदिमे एकटा नर ओ एकटा नारी उत्पन्न कयलनि तऽ ओहोमे भाय बहिनक सम्बन्ध। जँ ओहिसँ समस्त सखा सन्तति भेल हँ तऽ सम्पूर्ण मनुष्य जातिए पतित भऽ गेल हो। तखन ककरा हाथक छुल छुलि पानि पियल जाय? हम कहलियनि जे कक्का, अहाँके तर्कमे के सकत यौ? परन्तु यदि सृष्टिकर्ता केओ केओ तऽ छलाह, बिना अगर नहि छलाह तऽ ई सृष्टिके सृजन केना भेलै? कक्का भाँग रगड़ैत बजलाह, बेस, मानि लेल जाय जे ओ छलाह, परञ्च आब ओ की कऽ रहल छथि? सृष्टिक जे कार्य छैक से उत्तरोत्तर वृद्धिए पर छैक। सालो साल हाँजक हाँज बच्चा जनमैत छै, ताहि बीचमे हुनका पढ़बाक कोन प्रयोजन छनि? आँय, ओ पेंशन लऽ कऽ बैसौत ने, बूढ़ भेला आब पेंशन लऽ कऽ बैसल रहौत घरमे। हम कहलियनि जे कका, ओ की काठ करोट भऽ कऽ बैसैवला छै? सर्वव्यापी घटघटवासी थिका, सर्व ब्रह्ममयं जगत, सर्व ब्रह्मम सर्वं ब्रह्मं सर्वं ब्रह्ममयं जगत। कका कहलनि, आब तो वेदांत छाँटऽ लगला हँ, परञ्च जे कहै छह ताहि पर अपन पूर्ण विश्वास छौ तोरा? हम कहलियनि जे अवश्य, हम में तुम में खर्ग खम्भ में जहाँ देखो तहाँ राम। कक्का कहलनि, वाह रे ब्रह्मज्ञानी, तहन हम पूछै छी जे अहाँ पैखानामे बैस कऽ पूजा किएक नहि करै छी? चन्दनक स्थान पर मल किएक नहि लेपै छी? दुर्गाक स्थान पर मुर्गाक पूजा किएक नहि करै छी? चण्डीक स्थान पर रण्डीक चरणामृत किएक नहि पीबै छी? हम कहलियनि जे कक्का, अपवित्र कऽ पवित्र ओ अपवित्रके तऽ विचार कयल जेतै ने यौ। आँय? कका डटैत बजला, जखन सर्व ब्रह्ममयं जगत तखन पवित्र की आ अपवित्र की? यदि भगवान सरिपहुँ घटघट वासी थिका तऽ मदिराक घटमे सेहो वास करै छै, तखन यज्ञशाला ओ मधुशालामे की अन्तर, से ने हमरा बताबह तू। हम कहलियनि जे कुलवधू ओ वेश्यामे तऽ अवश्य भेद छै कि ने? कक्का भंगघोटना पटकैत बजला। तमसा गेलखिन। भंगघोटनासँ एक भंगघोटना ओहि चौकी पर पटकलखिन आ बजला, की भेद छै? जएह ब्रह्म कुलवधूक शरीरमे, जएह ब्रह्म कुलवधूक शरीरमे छथिन सएह ब्रह्म वेश्याक शरीरमे, आ जएह ब्रह्म पतिमे पतिमे छथिन सएह जारमे। तखन व्यर्थ एतेक रास टिटिम्बा केने की फायदा छै हौ? हम कहलियनि जे कका, अहाँसँ पार पायब कठिन छै, परञ्च भगवानक महिमा अनन्त छनि, ओ अन्तर्यामी सर्वशक्तिमान करुणानिधान छथि। कका कहलनि, थम थमह थमह, एके बेर एतेक रास विशेषण नहि उजलह, एक एकटा पचाबऽ दए। हुनका अन्तर्यामी किया कहै छहुन से कहऽ हमरा, अन्तर्यामी किया कहै छहुन? हम कहलियै जे ओ सभक अन्तर अभ्यन्तरमे वास करै छथि। हम अहाँ जे किछु भी करै छी से हुनके प्रेरणासँ। हँ, केनापि देवेन हृदयस्थि हृदयस्थि तेन यथा नियुक्तेस्मि तथा करोमि। कका कहलनि, बेस, तऽ आब एही पर रहिअ, जँ दोसर डारि धेलह तऽ एक भंगघोटना तोरा हम कसि कऽ देबौ, पकड़ि कऽ हम तोहर आइ हम पीठ ससारि देबौ एके भंगघोटनासँ। हम कहलियनि जे हँ, लगा लगा देब। कका कहलनि, अच्छा तऽ ई कह, जखन भगवानमे सब किछु भगवाने सब किछु करबै छथि तऽ तखन तऽ हमरा लोकनि हुनका हाथक कठपुतरी भऽ गेलहुँ ने हौ, जेना नचौता तेना नचब। हम कहलियै, ताहिमे कोन सन्देह अछि, ई बात तऽ एकदम बिल्कुल अहाँ सहिए कहलियै, हम अहाँ हुनका हुनका हाथक कठपुतली छियै। कक्का कका कहलनि, तखन हम पूछै छियौ जे साधु ओ चोरमे की अन्तर से बताबह, साधु आ चोरमे की अन्तर? हम कहलियनि जे साधु नीक कर्म करै छै तैँ उत्तम, चोर अधलाह कर्म करैत अछि तैँ अधम। ई सुनैत देरी खट्टर काका भंगघोटना उठबैत बजला, खबरदार, तो तुरन्त बाजल छलाह जे यथा नियोक्तोस्मि तथा करोमि, सबटा भगवाने करबैत छथि, वएह साधुक हाथमे माला ओ व्याधाक हाथमे भाला धरबैत छथिन, तखन फेर साधु कथीसँ उत्तम आ व्याधा कथीसँ अधम? जे कहबाक हो से भगवानसँ कहू जाकऽ जे अहीं सबटा केलियै हँ। हमरा गोंगियाइत देख कऽ कका बजला, देखह, एक रंगक बात बाजह, वेश्या जे कर्म करैत अछि से अपना प्रेरणासँ सँ कि भगवानक प्रेरणासँ? यदि भगवानक प्रेरणासँ तऽ स्वयं भगवान दोषी छथि, यदि अपना प्रेरणासँ करैत छथि तऽ श्लोक काटि कऽ फेकह जे यथा नियोक्तोस्मि तथा करोमि। हम कहलियनि जे कका, अहूँ की बाजू, दुनूमे एकोटा काटऽ योग्य तऽ नहि बुझि पड़ैत अछि। बिना भगवानक इच्छासँ एकटा तृण पर्यन्त नहि डोलि सकैत अछि आ व्यभिचारक दोष भगवानपर थोपब सेहो हमरा उचित नहि बुझाइए। कका, कनि विचारि कऽ अहूँ देखियौ ने, हमरा उचित नहि बुझाइए। कका कहलथि, देखह, आ फेर हम भगवटना हमर भंगघोटना सुगुआइत अछि। एक बात पर कायम रहह कि सब बात भगवानेक इच्छा सँ होइत छनि। हम कहलियनि जे अवश्य। काका कहलनि जे बेस, तखन हम एक भंगघोटना कसि कऽ तोरा लगबै छियौ, इहो तऽ भगवानेके इच्छासँ हेतै ने। हमरा फेर गोंगियाइत देख कऽ काका बजला, बजै छह किएक ने, आब किया बकोर धेने छौ? यदि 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 सब घटना भगवानेके इच्छासँ होइ छनि तहन जतेक हत्या ओ बलात्कार होइ छै सभक छाड़ भार हुनके कपार पर छनि। हम कहलियनि जे यौ कक्का, भगवान अनन्त करुणामय छथि, एकटा गज पर संकट पड़लनि तऽ सुदर्शन चक्र लऽ कऽ दौड़ला, एकटा भारदुलक बच्चाके बचेबाक हेतु महाभारतमे गजघंट खसौलनि। कक्का उत्तेजित होइत बजलाह, आ हजारक हजार प्राणी जे नारायणी जहाज डूबि नारायणी जहाज डूबै काल गोहारि केलकनि, ऐं, ताहि काल की नारायणक सुदर्शन चक्र बोध भऽ गेल छलनि? ऐं, टाइटेनिक जे डूबि गेलै ओहि कालमे जे सब आर्तनाद कए कऽ मुइलै ओहि कालमे की हुनकर सुदर्शन चक्र की नचनाइ बन्द कऽ देने छलनि? ओतेक मनुष्यक बच्चा जे कुम्भक मेलामे पिचा कऽ आर्तनाद आर्तनाद केलक ताहि काल की कानमे तूर तेल दऽ बैसल छलखिन? गजघंटक बदलामे यमघंट खसा देलखिन। हौ, एखन भगवानके तऽ कानक इलाज करेबाक चाहियनि। हम कहलियनि जे काका एना नहि बाजी, ओ लोकनि पाप केने हेता तेँ क्लेश भोगऽ पड़लनि। कक्का कहलनि, तखन तऽ जतेक लोक सालो साल कोसीके बाढ़िमे तबाह होइ छै सब पापिये थिका। आँय, जँ किनको बोच पकड़ि कऽ घिसियाबनि तऽ बुझी जे ओ अपना पूर्व जन्मकृत पापक भोग भोगि रहल छथि। तखन गजो गजोके डूबऽ दितथिन, गोहि बने हुनका घीच कऽ गजके लऽ जा रहल छलै। हम कहलियनि जे गज पाप नहि केने हेता तेँ हुनका जे छै से बचा लेलखिन। खट्टर कका कहलनि जे तखन ग्राहक मुँहमे पड़ला किएक? आ जँ पूर्ण कर्म केने छलाह तऽ स्वयं ताहि प्रतापसँ बचि जैतथि। भगवानकेँ दौड़बाक कोन काज छलनि? हम कहलियनि, जखन जखन भक्त पर भीड़ पड़ैत छनि तखन तखन भगवान स्वयं आबि कऽ रक्षा करैत छथिन। ओ भक्त वत्सल थिकाह। कका कहलनि जे अर्थात पक्षपाती थिका। जँ समदर्शी रहितथि तऽ सबरीके बैर किएक बेसी मीठ लगितनि आ दुर्योधनक मेवा छोड़ि विदुरक साग किएक खैतथि? सुदामा एक मुट्ठी चाउर देलखिन तकरा बदलामे हुनका कोठा सोफा बना देलकनि आ हम जे 20 वर्ष धरि नित्य अक्षत छीट कऽ पूजा केलियनि से एकटा टटघरो नहि बना भेलनि हुनका बुते। हम कहलियनि जे खट्टर कका, यादृशी भावना यस्य सिद्धि भव सिद्धिर्भवति तादृशी, जे हुनकर जतेक भक्ति करै छनि तकरा ततेक फल भेटै छै। कका कहलनि, तखन ई कहब ने जे भगवान बनिया छथि। भगवान बनिया छै, जतबा दाम देबनि ताहि हिसाबसँ तराजू पर तौल कऽ देता। तखन हुनका ओ दमड़ी सब हुनकामे आ ओ दमड़ी सबमे की अन्तर हौ? हम कहलियनि जे खट्टर कका, भगवान दयामय छथि, हुनकर करुणाके अन्त नहि छनि। कका कहलनि, तहन संसारमे जे एतेक दुःख दारिद्र्य छै दूर किएक नहि करै छथि? रोग शोक दुर्भिक्ष महामारी एहि सबसँ लोकके पेड़ैत किएक रहै छथिन? हम कहलियनि जे लोक अपना कर्मक फलसँ क्लेश पबैत अछि। खट्टर कका, तखन तऽ कर्मे प्रधान भेल, भगवानक इच्छा कहाँ रहलनि? ओ दया ओ दयो करक चाहता तऽ की कऽ सकैत छथि? हमरा कर्मे नहि कयल रहत तऽ देता कहाँसँ ओ? जँ कर्म नहि केने रहबै बढ़िआँ तऽ ओ हमरा कतऽसँ देता? आ जँ कर्मे कयल रहत तखन फेर हुनका हुनका पर एहसान की? हुनकर एहसाने कोन हम मानबै? जँ कबीर काशीमे मरिहें रामक कोन नेहोरा। जँ कबीर काशीमे मरिहें रामक कोन नेहोरा। हम कहलियनि जे भगवान सर्वशक्तिमान छथि कका यौ, एहि चीजके मानऽ पड़त अहूँके। खट्टर कका भाँगक गोला बनबैत बजला, बेस, तखन ओ संसारक समस्त क्लेश किएक ने दूर करै छथि? दुइएटा कारण भऽ सकै छै। एक तऽ ई जे ओ चाहिते नहि छथि आ दोसर ई जे चाहैत छथि परन्तु कऽ नहि पबै छथि। जँ नहि चाहै छथि तऽ निर्दय छथि, जँ नहि चाहै छथि तऽ निर्दय छथि आ जँ नहि नहि कऽ सकै छथि तऽ निर्बल छथि। दुनू बात छै। तखन हुनकर दयालु आ सर्वशक्तिमान दुनू एक संग किएक कहै छहुन हुनका? एकर जवाब दए, नहि तऽ फेर हम भंगघोटना हम उठा कऽ एक भंगघोटना तोरा एहिबेर हम पोन पर मारबो। हम कहलियनि जे खट्टर कका, अहाँके जवाब तऽ बड़का बड़का नहि दऽ सकैत छथि पंडित, हम की दऽ सकैत छी? परञ्च एतबा तऽ अवश्य जे भगवानक माया अपरम्पार छनि, हुनका हेतु किछु असम्भव नहि, ओ जे चाहथि से कऽ सकैत छथि। कका कहलनि, बेस, तऽ हम एकटा बात पूछै छियौ, भगवान आत्महत्या कऽ सकैत छथि? भगवान आत्महत्या कऽ सकैत छथि? हम कहलियनि, खट्टर कका, अहाँके तऽ विनोदे रहैत अछि, परञ्च भगवान मरता किया? जखन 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 पृथ्वी पर पापक वृद्धि होइ छै तखन तखन ओ धर्मक रक्षार्थ अवतार लै छथिन। कक्का भभा कऽ हँसि पड़ला, बजला, हौ पाप की कहबै छै, पाप की कहबै छै? हम किछु विषण्ण होइत बजलियै, पाप हिंसा थिक ओ व्यभिचार, ई तऽ सब जनैत अछि, ई की अहाँ हमरासँ पुछलहुँ यौ? कक्का मुस्कुरा उठला, बजला, से तोरा भगवानके पसिन नहि छनि। हम कहलियनि जे कदापि नहि। कक्का भाँग घोरैत बजलाह, तखन हम पुछैत छियौ जे आदिकर्ता बाघ किएक बनौलनि? सिंहके ओहन ओहन नह किएक दए देलखिन? घड़ियारके ओहन दाँत किएक दऽ देलखिन? साँपके ओतेक जहर किएक दए देलखिन? बिच्छूके डंक किएक दए देलखिन? कुकुर, बिलाड़ि, गिदड़, हुड़ार, गिद्ध, चिल्होरि सभके शिकारी किएक बना देलखिन? हौ, यदि हुनका एहिमे अहिंसे पसिन्न छलनि तऽ लड़बाक प्रवृत्तिए जीवमे किएक देलखिन? पहिने स्वयं आगि लगा कऽ आ पाछाँ घैल लऽ कऽ दौड़ी, ई कोन बुद्धिमानी भेल हौ? आँय? आर यदि हुनका सतीत्व बड्ड पसन्द छलनि तऽ हम पूछै छियौ जे 84 लाख योनिमे योनिमे योनिके 84 लाख योनिमे कएटा योनिक सतीत्ववला छनि? दुइयोटा नहि। जँ हुनका ब्रह्मचर्य पसिन्न छलनि तऽ सृष्टिक प्रक्रिया ओहन अश्लील किया बनेलखिन? दोसर कोनो क्रियाकलाप करितथि, बनबितथिन। तोँ एखन नेना छह, सब बात नहि बुझबहक, अनेरे बेकार लए हमरा हमरासँ तू हरकैत रहै छह। हम कहलियनि जे आँय यौ काका, अहाँ तऽ उल्टे गङ्गा बहा दै छियै, तखन पाप पुण्यमे भेद की रहलै यौ? हमरा तऽ बड़ा धर्म संकटमे दऽ देलहुँ अहाँ। काका मिसैत बजलाह, तोँ वेदान्तियो बनबहक आ पाप पुण्यक भेदो रखबहक, ई दुनू कोना चलतौ? यदि सर्व ब्रह्ममयं जगत, तखन तऽ ई मानऽ पड़तौ जे वएह ब्रह्म माछ बनि जलमे विचरण करै छथि आ वएह मलाह बनि कऽ ओकरा जालमे बजबैत छथि, वएह गज बनि कऽ चिचियाइत छथि आ वएह ग्राह बनि कऽ मुँह बबैत छथि, वएह चोर बनि कऽ चोरी करै छथि, वएह कोतवाल बनि कऽ ओकरा पकड़ै छथि, वएह ब्रह्मचारी बनि योगासन लगबै छथि आ वएह व्यभिचारी बनि भोगासन लगबै छथि, तखन पाप आ पुण्यमे फर्क की? हम कहलियनि जे आइयो काका, अहाँ तऽ तेहन मकरजाला लगा दै छियै जे लोकके ससरबाक बाटे नहि दै छियै। काका बजला, तोरा लोकनि अपने जालमे फँसि जाइ छह। एक बेर कहै छह जे कर्म प्रधान विश्व करी राखा आ जो जस करहि सो तस फल चाखा, आ दोसर बेर कहै छह होइयै सो जो राम रचि राखा आ को करी यत्न बढ़ाबै शाखा। तुही सबटा बात बजै छह, आब तुही कह जे हम की कहियौ तोरा। कखन कहै छह जे भगवान सर्वव्यापी छथि, कखन कहै छह जे अवतार ग्रहण कए पृथ्वी पर अबै छथि, खने कहै छह जे भगवान समदर्शी छथि, खने कहै छह जे भक्त वत्सल छथि। एक दिस अद्वैतवादी सेहो बनै छह, दोसर दिस पाप पुण्यक भेद सेहो मानै छह। एहि दुआरे तेहन घुरची लागि जाइ छै जे लटपटाके फँसि जाइ छह। बड़का बड़का पंडित एहि ससरफानीमे ओझरा जाइ छै। हौ, तू तू कोन लोक छह? तू तऽ एखन नेना छह। हम कहलियनि जे आँयौ काका, अहाँ तऽ ततेक प्रकारक शंका उत्पन्न कऽ दै छियै जे आस्तिकोके मन डबाडोल भऽ जाइ छै। आब अहीँ कहू जे भगवान छथि वा नहि? हमरा हमरा ई बातके क्लियर कऽ दिअ, छथि कि नहि छथि? हूँ कक्का मुस्कुराइत बजलाह, छथि तऽ अवश्य। तखन प्रश्न ई जे ओ हमरा सभक सृष्टि कए अपन लीला कऽ रहल छथि अथवा हमरे लोकनि हुनका हुनक सृष्टि कए अपन मनोविनोद कऽ रहल छी? हम कहलियनि जे आँयौ कक्का, ई तऽ आओर शंका धऽ देलियै अहाँ अहाँ ई तऽ आओर शंका अहाँ दऽ देलियै कि भगवानके काल्पनिक कऽ कऽ अहाँ बुझै छियै? कक्का विनोदपूर्वक बजला, नहि हौ, वास्तविको भगवान होइ छथि। जा भगवान सएह जा भाग्यवान वएह भगवान। भग शब्दा शब्दादेव भाग्यं निष्पद्यते निष्पद्यते। से जिनका जतेक प्रचुर राशिमे उपलब्ध छनि से तेहन बड़का भगवान छथि, जिनका नहि छनि से अभाग्यवान छथि। ओ सृष्टि की करता? हम कहलियनि जे आइयौ काका, अहाँ भाँगक तरङ्गमे भगवानोके भसिएने चल जा रहल छियनि। खट्टर काका भाँग छनैत बजला, हौ, हमर एकटा पूर्वज उदयनाचार्य एक बेर भगवानके डटने रहथिन। हमर एगो पूर्वज उदयनाचार्य एक बेर भगवानके डटने रहथिन खूब कसि कऽ। ऐश्वर्य मदत्तोषि मामज्ञातिष्ठसि नास्तिकानां सभायां तु समाधिना तस स्थित। हे भगवान, अहाँ यदि एहि घमंडमे नहि रहू, अहाँ एहि घमंडमे नहि रहू जे अहीँके अधीन हमर अस्तित्व अछि, नास्तिक सभक बीचमे अहूँके अस्तित्व हमरे अधीन रहैत अछि। तहिना हमहूँ सुनाके कहै छियनि, यदा तिष्ठति नेपथेय चोर चोर निवृत कथम उत्थिते तरंगेशु ममाधीना तब स्थित। चोर जकाँ सदिखन नुकायल की रहै छी? सामने आबि कऽ लोकके अपन मुँह देखबियौ। हौ, जखन हमर तरंग उठैत अछि तखन भगवानोके डर होइत हेतनि जे ई कतऽ भसिया कऽ लऽ जायत। हँ, जँ कतहु हेता तऽ सुनिते हेता, नहि तऽ अरण्य रोदने बूझह। खट्टर ककाके भाँग तैयार भऽ गेल छलनि। बजला, जे हो, ओना जे कहक, आइ कोनो लाथे दू घड़ी भगवानक चर्चा तऽ भऽ गेल। एक घड़ी आधो घड़ी, आधोमे पुनियाद आ भगवानक चर्चा सरस हँ हरय कोट अपराध। ई कहि कऽ खट्टर कका दू बून्द भगवानके नामपर उत्सर्ग केलखिन आ भरलो लोटा चढ़ा देलखिन। चढ़ेलाके बाद हमरा कहलनि जे की आब बताबह, आब कहऽ मोन केहन लगै छह? भगवानके बारेमे पूरा बात बुझलहक? हँ। अन्तमे हमरा अपना आपके सरेंडर करऽ पड़ल। साष्टाङ्ग प्रणाम कए कऽ कहलनि जे ठीक छै कका, फेर दोसर दिना गपशप हैत आ आइ हम चलै छी। माथा हमर भारी जकाँ भऽ गेल, ततेक ओ घुरपिच्ची लगा देलखिन कक्का जे हमर माथा भारी भऽ गेल। कहलियै जे ठीक छै कक्का, फेर दोसर दिना भेँट करब आ ओतऽसँ हम चलि गेलहुँ। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई रचना रखलहुँ हँ। केहन लागल रचना, अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, आइ एकटा बात कहऽ चाहै छी जे आइ हम कम्प्यूटरपर मे अपना चैनलके कनि हम लुक कयने रहियै तऽ हमर बहुत श्रोतासभ जे छै से एब्रोड छथि। इण्डोनेशिया, जकार्ता, कम्बोडिया, म्यांमार, नेपाल, सऊदी अरबिया, एहि सबमे हमर श्रोता लोक लोकनि सब छथि। जर्मनी, बेल्जियम, सौंसे छथि श्रोता लोकनि। जतऽ कतहु रहै छी, आइ कृष्ण जन्माष्टमीके फेर सबगोटाके शुभकामना दऽ रहल छी। जे अगर मानि लिअ कम्बोडियोमे हैब, इण्डोनेशियोमे हैब, तऽ ओहिठमा अपना घरमे तऽ कृष्ण जन्माष्टमी जरूर करैत हैब। सबगोटाके शुभकामना दऽ रहल छी। जाइत जाइत सिर्फ एके गो बात कहै छी, जतऽ कतहु रहै छी हमर श्रोता सबगोटा स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। आचरणके पवित्रता बहुत जरूरी छै श्रोतागण, तैँ लए कऽ सभ एपिसोडमे हम ई चीज कहै छी, आचरणके पवित्रता बहुत जरूरी छै। अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेही कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए, शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।